ई भेल रंगीला राहुल जे कि सेठ जी के किरदार निभावे चलल। अरे इजहार रे। ई भेल इजहार जे कि कामचोर मजदूर के किरदार निभावे चलल। के छी रे तोरी माय के? अरे बेटी चोर, अरे गारि किया पड़ै छै? फेकन कका हो, की कहि रहो? हे रे, एने या काम रे तोरा से। की रे? हे रे, कलियो इजहार हमर काम कर ने दे एक दिन। ककरा गिर मारि लेबै? अरे ई की बोलै छी तू रे? अरे हम कहै छियौ काम हमर कर ने दे, घर पर छै काम हमरा। काम तऽ करि देबऽ फेकन का, पूछबै घर में तब ने। अच्छा जो पूछ लिया, मगर काम पर चलि अइहे ननू। अच्छा चलि एबै, तू जा। हे रे, पूछली रे, यहाँ ने रे जल्दी। पुछलिए जेबा काम करे ले। अच्छा तऽ ठीके छै, कनी सवेरे चलि अइहे काम पर। तू कनी सवेरे 8 बजे चलि अइहे ने, सवेर छोड़ि देबही काम तऽ ठीक रहतौ। एहो पूछबा तब ने कए बजे जेबै। अरे की तू बार बार पूछै छी, यहाँ ने काम पड़े। नहि बुझै छै फेकन का, हमर घड़ी कनिए नहि लुंगा छै। अरे बाप रे, रे बेटी तो या है ने, या चल तू हमरा संगे। तू घड़ी के चक्कर में हमर काम छोड़ेबी। चल या, या चल। चल। चल जल्दी। बुझली, काम काम होले छै, आराम से करैत रहिए। या लौड़ा लहसुन वाला घर छियै। केहन बात बोलै छी? अरे घर के की करबी? हाँ। पैसा रोजगार तोरा जे छै उ दए देबो। कोन काम के छियै? जल्दी बोलत है, जल्दी जल्दी। हे रे नुनू, कनी ई माटि हमरा काटि के बुझली। हाँ। ओ तऽ भरनाइ छै। बस इएह टा काम, एकर तऽ चुटकी मिनट में करबै। एक काम करऽ ने, हमरा हाँ। ठीके पर दए दे ने। ठीके पर करि देबही? हाँ, ठीका पर करि देबऽ। कए गो टका लेबही? एक काम करऽ ने, अठन्नी चौवन्नी जोड़ि के 20,000 टका दए दिअ। बाप रे बाप, ई की बोलै छी तू? अरे एहन कर, तू रोजे पर करि ले। रोजे पर? ठीका नहि देबऽ? आ तू बहुत कहै छी तऽ हम की करियै? अच्छा लाबा, रोजे पर लाबा अथी। अच्छा, तसला लाबा। अरे गमछी नहि लेली रे, कपार में गड़तौ ने। तू अपने गमछी दए दे। ले हमरे ले ने, कनी झटपट में काम कर ने ले। तसला लाबा तऽ। अरे बाप रे बा, ई ई बेटी चोद रे, ई की करली रे? एहो फेकन का, तू जा ना, हम एतऽ काम कर देबै। जा दे तू, बेफिकर जा। मारि देबी हमरा। तू जा दे, जा दे। अच्छा तू काम कर, हम छोड़ा के भेजै छियौ, हम तऽ जाइ छियौ, आ कर अस्थिर से। हमरा ठकै ले चललै, हम तऽ केहन केहन के तऽ ठकि लेलियै। से दलियै गिर में एक मिनट भागिए गेलै एतऽ से। अरे बाप रे, बहुत भारी छौ बहिन छौ, हमरे नाम छै काम छौ। कते दए देलियै बहिन चो ओकरा औलाप में, तऽ हम तऽ कम नहीं। अरे बहिन जो भारी कते रे, अबरी कनी कनी टाक लेबै। काम चोर हमरे नाम छै। मधु रे, अरे बेटी जो तू बैठल छी, देखी तऽ लेबर काम करै छै। अरे हमरा फुर्सत नहि छै, जो ने देखिए। इजहार रे, तू एको गो काम न कर लिया तऽ अखन ही लटबै छी। जाइ छियौ पप्पा के कहब। हे रे, रुक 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 रुक, हे हे, पप्पा के नहि कहे। हने सुनी ने, तू पप्पा के नहि कहे। तोरा जा लगबो ने साँझ के, तोहर बाप जे हमरा टका देतो, फेकन बाप तोहर जे फेकल जो बाप, उ टका देतो ने, ओहिमे से आधा टका तोरा दे देबो। तू जे हमर लोड़ा नहि लेबो या काम करिए। चुपचाप अच्छा करै छु। तोरा माय के महावीरवा वाला महावीरवे के ने बेटा छी। अरे अरे अरे, रुक रुक, अरे। की भेलो रे? कनिया टा मटकिया उठा के जाइ छी, बेसी उठा के लऽ दे जो। अच्छा बेसी लेबो, ठीक छौ, बेसी ले। बहुत भारी छै, वाह। लागे छै गुड़ फाड़ि। तऽ बहुत देखै छियै 2 घंटा मे माटि एतने गो। अच्छा देखा दे, घुमै छियै छौड़ा के गरमा जेतै। झाड़ रे। हाँ फेकन का बोलो। हे लन 10 बेर हमी भरि दै छियौ, कनी दौड़ दौड़ के ध्यान दे नुनू, भए जेतौ सबेर। यो तू कथी ले कष्ट करबा बुढ़ारी में, हम अपने फेंक देबो। अरे नहीं बुझै छी, अखन हमरा बहुत लान लान भरि दै छियौ, जल्दी जल्दी बाप यो बाप फंस गेलियै, आब की करबै? तकर का हो, एहो लपका माटि छै, कनी कनी रहन। हो बाप एते भरे छै घेर फाटि जेतै। हो बाप। अरे बैठल छी की देखै छी, ले ना जल्दी फेंक, उठा के ले फेंक, जल्दी फेंक। हे फकन का कनिटा हाथ लगा दे, नहि उठै छै। जा जल्दी जल्दी आब, दौड़ दौड़ कनी। ई बहिन चो बुढ़बा मारि देता हो बाप, कोन चीज के जन्मल छै बुढ़बा, एते मारि देतौ बाप। हला बा। अब रे हम अकेले उठा लेबै, छोड़ दे बाबू। हे ओह नो, और जल्दी जल्दी नुनू। भाई भाई बहिन चो बुढ़बा। एगो फेकन का कनिटा हाथ लगा दे न हो। ए फेकन का ले ले ले। की भेलै रे? रे इधर रे, रे रे बेटी छौ, रे नुनू रे पानि ला जल्दी ला। कल का वासट गिर गला, मुझे दिया। बाप ओ काम करबो बाप, ओ यार काम करबो बाप, हमरा खटा के मारि देलकै ई बहिन चो फेकन का सार। बाप रे बाप, ओकर बेटा से तिभिया छै महावीर वाला मार देलकै।